मैथिली दर्शन यूट्यूब चैनल के वीडियो सबसे पहले देखो के लेल अखने सब्सक्राइब करू और साथ में घंटा बटन सेहो दबाउ। आहा राम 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 राम। आइ समस्या किछु देख रहल छियै दोसर ढङ्गके, आ एकोटा नहि आबि रहल छै कोनो। आन दिन तऽ एकदम भरमार अबै छलैए, किछु ने किछु तऽ होइते रहै छलैए। आइ तऽ पंडीजीके भोजनो पर आफत बुझाइए। यो पंडीजी, आ गोर लगै छै। आयुष्मान बाबा, की बात छै? आउ आउ, एम्हर बैसू, कनि एम्हर आबि के बैसू। की बात? पंडीजी, कहली हन कि जे हम घर के समय सबसे बड परेशान रहै छी। की परेशानी यऽ? हम मतलब कुछो के जे कहै छै ने कि घर में हमसे बरकत नहीं होइए, तहन तऽ कोई कमाइ छै, कुछ पैसा कमाइ छै, लेकिन कहाँ की चलि जाइ छै, कहाँ खर्च भऽ जाइ छै पंडीजी। ओ हो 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 हो, अहाँके खाने देखू, पर- हस्तरेखा देखू कनि। हाँ पंडीजी। अहाँके तऽ केतु ओ बड़ी टेढ़ापन अथी देख रहल छी। उमर अहाँके लेकिन बहुत है। हाँ। लेकिन अहाँ घर में ठीके बरकत नहीं है। हाँ पंडीजी, अहाँ अहाँ ठीके कहै किछु कमा के लबैत हेबै, लापता भऽ जाइए। छी। हाँ हाँ पंडीजी, अहाँ ठीके कहै छी। क्या बात यऽ? हाँ हाँ। आ अहाँके बालो बच्चा में किछु गड़बड़ बुझाइए। हाँ ओ पंडीजी। है ने? हाँ, ऐसे तऽ अहाँ ठीक कहै छी। हमरा लग तऽ केहन केहन अबै छै ने। हाँ। कते के ठीक कऽ देलियै। ठीके कह, ताहि दुआरे हम अहाँ लग अयलियन पंडीजी कि कनि हमरा घर के समस्या कनि दूर कऽ दियौ पंडीजी। पूरा क्लियर भऽ जायत, बुझलियै? सब हाँ। कुछ ठीक, बिल्कुल ठीक भऽ जेतै। आ हमर जे जेठानी जे छै से पता नहि कुछो नहि छलै, एकदम गरीब घर के छलै हन। आ एलै हन तऽ देखै छै कि चारि चारि गो तऽ पायल पजेब ले लेलकै हन, कहै छै कान में सोना के सब सब जेवर सब बना लेलक हन। आ एकदम हमरा देखा के चिढ़ा चिढ़ा के पेनत के चलत के, आ हमरा किछु नहि छै आ पंडीजी। हीरो तोरी में हम ओ पंडीजी छी, केहन केहन के हम किस्मत के ताला खोलि दै छियै। तैयो पंडीजी अहाँ एना करू कि ओकरा एगो जेवर या कि हमरा दूगो जेवर हो जाए, बुझली? हम नहीं चाहे छी कि हमरा सामने मुँह एते जेवर पहिन के एते रंग ढंग के अहाँ चली। दुइया जेवर ले, अहाँके तऽ जेवर से चलि नहि हैत, एतेक भारी लागत से। अरे वाह पंडीजी, हाँ तऽ हम तऽ चाहे छी कि हमरा एहने कऽ दियौ जे ओकरा आगू में हमरा आगू में उ जीरो रहे, जे हम ओकरा से से अहाँके हाथ देखाइ कम से कम 500 रुपैआ तत्खन दिअ, बुझलियै? अहाँके हम आकाश छुआ देब, कमी नहि रहत किछु। तब तब देखियौ, 500 रुपया की बात छै, तऽ अहाँके तऽ हम हजारो रुपया दऽ देब। हाँ, अहाँके कहैत तऽ छी, अहाँके देख के लोक सब ललाहित रहता। अरे वाह, बुझलियै ने? हाँ पंडीजी। आ लोक सब कहते जी कतऽ पहुँचल छलैया जे एतेक भेलैया। हाँ। हमरा लग ओ ताजुक अइ। हाँ। भगवान के असीम कृपा छै। हाँ, ठीके कहलियै पंडीजी, ठीके कहै छी। ताहि दुआरे कि हमरा दियादनी के एना कऽ दियौ कि ओकरा किछु नहि रहै आ हमरा सबटा रहै। एकदमे हेतै। हाँ, अरे अच्छा अच्छा ठीक, अहाँ तऽ छलियै पंडीजी। अच्छा। हाँ, 1000 रुपया देलियनि, बेसिए कऽ देलियनि, हमरा पर कनि अहाँ ठीक, खास ठीक, कऽ ठीक, ध्यान दिअ। ठीक, ठीक। ठीक है पंडीजी, तऽ जाउ। जाउ जाउ। आ जाउ। फेर आबे पड़तै कुछो लऽ हाँ कऽ? हाँ, देखियौ तऽ चढ़ावा बढ़ावा तऽ लऽ कऽ आबही पड़त। हाँ। जँ अहाँके नीक हैत तऽ अहाँ एबै कि नहि एबै? हाँ हाँ। तब जाउ ने, अहाँ अपने मन हैत की अच्छा। दी पंडी के। अच्छा की ठीक नहि। है पंडीजी, हम जाइ अच्छा छी। खुश रहू, जाउ। कहै छी भगवान छथिन जे मुँह चिरने छथिन, हुनका हरा देबे पड़तै आ देथिन। देखियौ ने अपने, आ धाँइ धाँइ पाइ आ रुपैआ, जेवर आ सोना आ रूपा जवाहर के पूछैया, देखैत रहियौ सब कुछ होथिन, भगवान भेजथिन हुनका। आ उ गेलै, लेकिन ओकरो भगवान एकदम खुश कऽ देलखिन। प्रणाम पंडीजी। खूब नीके रहू। की बात? कहलियै जे ओ हमर दियादनी जे आयल छलखिन हँ, तऽ हुनका तऽ एगो के दुगुना भऽ गेलै। अहीं के दियादनी हँ, छलै? हमरे दियादनी छलखिन हँ। ओहो। आ हमरा घरमे भवन से नहि होइ छै। से बात ये? हँ। हमरा तऽ ओ मिनट के काज यऽ। देखियौ, अहाँ दियादनी के ऊनसँ दून भऽ गेलै, कथी लेतै? आने जे लड़को बच्चा भगवान नहि दै छथिन तऽ हम हुनका लए हुजूर लगबै छियनि। हाँ। कहै छियनि, हे प्रभु, दियौ हिनका, अहाँके कोनो चीज कमी नहि रहत। कहाँ देखू हाथ? अरे बाप रे, अहाँके शनि ग्रह हरान केने यऽ। तऽ केना हेतै बाबा? ओ सबटा ठीक भऽ जायत। हम एहिठामसँ दै छी ने, अहाँ ई ई दबाइ लिअ आ घोरि के आ जतऽ जतऽ घर के कोन यऽ ताहिठाम छीट छीट देबै। ठीक है बाबा, लाउ। आ देखबै, लेकिन हे, 2000 रुपैआसँ कम नहि लागत। तऽ ठीक भऽ जेतै ने बाबा? एकदम बिल्कुल ठीक भऽ जेतै। तऽ फिर मिथ्या नहि होइत देव ऋषि वाणी, हमरा सबके वाणी मिथ्या जेतै। अच्छा ठीक छै बाबा, तऽ लिअ अहाँ हमरा आशीर्वाद दिअ बढ़िआँ जकाँ जे अच्छा हमरा खूब नीके रहू, हाँ, प्रणाम। आनंद रहू, नीक रहू। जाउ देखियौ ने ओकरा से 4 गुना अहाँ बढ़ि जेबै। अच्छा आहा कमाल बातचीत ये, जय प्रभु। यो पंडीजी, अहाँ जे कहलियै कि घर अहाँके ठीक रहत, से तऽ अहाँके कृपा से घर सब तऽ कनि ठीक है एकदमे की। हाँ, 2 पैसा मतलब 2 दिन से कमाइया तऽ रहैया घर में। आ चाहै छी कि जे हमरा कनि जेवर ज्यादे भऽ जाय। कहू अहाँके बुझल नहि, अहाँ तऽ एकटा जेवर हमरा लए जर करबै। हाँ। एहि स्थान में। हाँ। तऽ अहाँके 2टा जेवर हैत। के माय के अपने मने घर भऽ अपने जेतै? मने घर भरि जायत। अरे बात पंडीजी, हम किया ने हम अभी अहाँके जेवर दऽ दै छी। कहू अहाँके बुझल नहि छल? नहि तऽ हम तें पूछि लेलहुँ। ठीके छै, अहाँ जेवर हमरा सबके देल ने करियौ। एकटा देबै 2टा हैत। अच्छा ठीक है। 2टा देबै 4 गो हैत। अच्छा ठीक है पंडीजी, अहाँ ई पजेब हमर ले ली। आहा। अच्छा ई लिअ। देखियौ ने अहाँके घर भरि जायत जेवर अच्छा से। कोई बात नहीं पंडीजी, हाँ हमरा जेवरे चाही, एगो के बदला हमरा 2 गो चाही। जे हमर दियादनी चाहे छै कि हमरा जात रहे, हम चाहै छी अहाँ जतेक हमरा एहि जे देल करबै ओतेक अहाँके बढ़िते जायत। ठीक है पंडीजी, अलियौ आब हम घर जाइ छी, ठीक ना? जाउ। आब तऽ हमरा घर में सब 2-2 गो जेवर भऽ गेल। एकदमे देखियौ एगो ने। पहने पहनबै आ एगो देखेबै कि देखियौ एगो पहनले छी, एगो हम रखले छी। की? एकदम बढ़िया ही रहो, पंडीजी। जाउ ने अहाँ देखियौ ने कमी नहि ठीक है रहत। पंडीजी, खूब अहाँ नीके आशीर्वाद। रहू, ठीक है। खूब नीके रहू। ओ, बड़ा नीक भक्ति नहि छल। प्रणाम प्रणाम। खूब नीके रहू की ठीक कहलियै छी कि ने? जे हुनका हमरा दियादनी के दुनिया के भऽ गेलै गहना जेवर, आ हमरा कहाँ भेलै? अहाँके बुझले नहि, एते बात नहि कहै छियै। देखियौ जतेक अहाँ दान करबै ओतेक बढ़ैत जाइ छै। हे देखियौ कतेक जेवर अहाँके दियादनी देलखिन हेँ। देखियौ अहाँ जे दियौ ओहिके 4 बर हैत, ओकरो हेतै 4 बर। तऽ लिअ हम ओ कानमे के दै छियै आ हमरो देखियौ कनि। एकदम बिल्कुल बढ़िते जायत, ओ रफ्तार बढ़िते जाइ छै। आ लिअ हमरो देखियौ, हुनका देखियौ कते भऽ गेलै। हाँ, हुनका मन होइ जे हम आगे आगे रही। अहाँ देलियै ने एहिके 4 बर हैत, अहाँ जाके हाँ, देखियौ तऽ प्रणाम पहिले। करी। खूब नीके रहू, जाउ। आब तऽ हम बहुते पैसा वाला भऽ जेबै, सबटा जेवर हमरा पास में हो जेतै। एगो जेवर के बदला 2 गो जेवर भऽ जेतै। आ ई हमर जेठानी की जानैया कि हमही एगो पाय वाला छी, जेवर वाला छी। आब हमरा देख कऽ तरसतै, बुझलियै? आब तऽ हम बड्ड खुश छी। आब हमरा तऽ एगो के बदला चाभियो नहि मिलै छै जे हम खोलि कऽ देखतियै घर के। ए कथी ले छमकै छियै ये? छमकब किया नहि? तखनी से एने से ओने एने से ओने छमकल फिरै छी, की बात छै अहाँके ये? कहब तऽ अहाँ बड्ड खुश भऽ जायब, बुझली? हे कनि कहू तऽ। अहाँके हमरा देखा कुछ चेंज नहि लागै छी हम? मुँह कान देखै छी सब कुछ निकाल के फेंक देलियै की? नहि यो, इहे तऽ हम अहाँके बताबै छी। पता या ओ एगो पंडीजी छै, बुझलियै? ओकरा अहाँ एगो जेवर देबै तऽ ओ 2 गो जेवर देतै। ताहि दुआरे हम की कहलियै, ओकरा कान में के देलियनि, पायल देलियनि। आब आप बहुते धनिक भऽ जेबै ने। अब तू पेट्रोल गाड़ी पर चढ़े गए, सब ठेक के लगल तऽ मुँह के पर हम भांग के राखि देबो। एना अहाँ क्या बजै छियै? पंडीजी कहलकै 2 गो जेवर। पंडीजी कहलको तऽ कथी भऽ गेलै? सब गमा गमा के देलियै, तू पंडीजी के लुटा देलियै, तोरा ये रह नहीं देबो। कौन पंडीजी चलेगा? ओ पंडीजी छलै धरकत में छै से पंडीजी। कथी सब देलिएगा? पैसा देलियै 10,000 आरो मंगलसूत्र कान में क्या पायल। तू चल जेता ना ओकरे संगे, 2 गो बो बजे दिया हमरा। आदमी छी कि दिमाग नहीं छाव। चल चल देखा देखा कौन पंडीजी सब, चल मोगिया चल। ए सार पंडीजी के हम धज्जी दाजी उड़ा देबे, चल ना। तोरा कहै छलियो गए। ये बुआ, ये हमरा गहना ठेका लगल ये, केना कनिया के मारै छियै? हमरो गहना मारबे नहीं, घर के बीमार कर देलकै। केना करबै? हमरो तोरो भैया नहीं छै घर पर तऽ तू सबटा लुटा दे। चल चल चल, नहि रह देलखिन ये, देखियै केना हेतै यौ। चल तू चल। आब सबटा हम लेलहुँ ठकि फुसला के। आब एहिठामसँ भागऽके कोशिश करबाक हमरा जरूरी है। आ नहि कहीं बुझि गेल ओकर घरवला सब तऽ हमरा बुझाइए पीछा करत, मारबो करत। तेँ हम एहिठामसँ भगले चलि जाइ छी। आब आब नहि रुकब, बड्ड सम्पत्ति हाथ लागल हमरा, ध्यान दिअ। चल जल्दी चल। ए तू चल, तू कतऽ रुकै छी? ए सार पंडित बा के तऽ हम मर्डर कऽ देबै आइ। अरे वाह, ए पंडित जी आयल छलै। अतऽ छलै पंडीजी। आयल छलै, देखियौ कतऽ कतऽ भए गेलै पंडित जी?